चलू आइ अपने सबके अपन खेत खलिहान घुमा दै छी आ खेत खलिहानके घुमबैत देखबैत किछु बातचीत सेहो करब। ओना हमर गृह मंत्री जी धर्मपत्नी जीके कहनाम भेलै कि अहाँ बोर्डसँ बैठल रहै छी, घरपर मोबाइल देखैत रहै छी आ टाइम भऽ जाइए तऽ अहाँ दोकानपर चलि जाइ छी। आइ छुट्टीके दिन अइ तऽ कमसँ कम खेतो पथार देखेबै से नहि। ओना कनियोके बात मानक चाही। अहाँ सब बुझिते हेबै कि भोजनके व्यवस्था तऽ ओकरे हाथमे होइ छै ने, तऽ मानऽ पड़ैए। आ एकटा बात इहो कि जे से आइ काल्हि कहै जे बीबीके गुलाम, जोरूके गुलाम या कनियाके कहलमे रहऽवला पुरुषके संख्या बढ़ि रहल अइ। एहि बातपर हमरा चिन्ता भऽ गेल दिनमे। आब ई चिन्ता व्यक्त कयल जाय, कहल जाय तऽ केकरासँ कहल जाय, इएह सोचि सोचि रातिमे सुति रहली। अहाँ सब जनिते छी कि जे अहाँ सोचिके सुतबै रातिमे सपनामे वएह देखबै। तऽ राति सपनामे नारद जी मिल गेल तऽ हम कहलियै डायरेक्ट ब्रह्मा जी से तऽ बात नहीं है, भऽ सकैए कि सृष्टिके रचनाके बारेमे, चलू नारदे जी से बात कऽ लेल जाय। नारद जीके कहलियनि कि यौ एगो शिकायत है जे ब्रह्मा जी से कनि कहि देबै आ पूछिके आयब कि एना केला भऽ रहल अइ। बूढ़ पुरान सब गाँव घरमे कहै कि पहिले जे से एतेक नहि छलैए जोरूके गुलाम, कनियाके बात मानऽवला। आ जतेक नवका छौड़ा सब भेलैए सब जे है से घरेवालीके कहल करै है, घरेवालीके कहलमे चलै। से एना केला भऽ रहल अइ सृष्टिमे? कि केना एहि सृष्टि निर्माणमे कोनो फॉल्ट भऽ गेलैए कि कोनो सिस्टममे गड़बड़ी भऽ गेलै, से हमरा कनि बतिया कऽ बतायब। तऽ नारद जी कहै छथि यौ एहिमे बतियाइके कोनो बात नहि, हमरा जानकारी हेबे है। किएक तऽ जे देवी देवता छथि, भगवान सब छथि, ओ सब तऽ भक्तके गुलाम होइ छै। भक्त सब जे मङ्गै छथि या मङ्गै छथि ओहि हिसाबसँ जे है से काम होइ छै। आइ काल्हि फरमाइशे ओही प्रकारसँ अबै। अहाँ तऽ जनिते हेबै कि आइ काल्हि पूजा पाठ बेसी जे है से स्त्रंगने सब करैए आ कुमारि कन्या सब सेहो करैए। तऽ भोला बाबाके मन्दिरमे लऽ लिअ चाहे दुर्गा महारानीके मन्दिरमे, कोनो मन्दिरमे जे जाइ छथि कुमारि कन्या सब तऽ हुनका सबके फरमाइशे इएह रहै छै, हे भोला बाबा, हे दुर्गा महारानी, हमरा हमरा एहन वर दिअ जे हमरा उंगरीके इशारा पर नचैत रहै। आ साउस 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 एहन शब्दके तऽ सम्भव भऽ सके तऽ नामे निशान मिटा दह। तऽ नारद जीके कहना भेलै कि जब फरमाइशे ओही प्रकारसँ आबि रहल अइ सृष्टिमे तऽ ओही प्रकारसँ तऽ बनबे करतै, किया तऽ भगवानके भक्त बसल कहल जा रहल अइ। ताहिमे एहिमे ब्रह्मा जी आ कोनो देवी देवताके आब कोनो दोष नहि कहियौ। तऽ खेत घुमेबते घुमेबते सङ्गे सङ्गे अहाँ से सबसे बात सेहो करैत गेली आ देख सकै छियै मौसरी सेहो हम अहाँके देखा देली, ठीके ठाक हइ, कोनो गड़बड़ो हइ कोनो खेतमे तऽ कोनोमे सहियो हइ। आ गहूँम जे हइ से सेहो देखा दै छी। साथे हम अपने सबके कहब कि अहाँ सब कतऽसँ देख रहल छी, केहन लागि रहल है से कमेंट सेहो करब। किया तऽ अहाँ सब बहुते व्यक्ति कमेंटमे कऽ दै छी कि अहाँ जे वीडियोमे हँसऽवला वीडियो बेसी दऽ दै छियै, एडिटिंग बेसी कऽ दै छियै। ओना सबके कमेंटके जवाब देनाइ आ सबके फरमाइश पूरा केनाइ सम्भव नहि। किएक देखियौ टटके वीडियो जे काल्हि हम काल्हि परसूमे जे डाललियै ओहिपर जे है से एक आदमी कमेंट एलै कि अहाँ स्टेज पर जयमालावला कि अहाँ कुमारि कन्याके ओहिमे शामिल कऽ देने छियै, ई बात ठीक नहि है, एना है ओना है। तऽ हम अहाँके बता दी कि जे मुख्य रूपसँ दुइए गो जाति होइ छै, स्त्री आ पुरुष। चाहे स्त्री हुए या पुरुष हुए, पहिले बच्चा रहै छै तब कनि सियान होइ छै, किशोरावस्था होइ छै, ओहिके बाद नौजवान होइ छै, ओहिके बाद स्त्री होइ छै तऽ औरत भऽ जाइ छै, बूढ़ भऽ जाइ छै। जँ सबके छोड़ि देल जाय, बच्चाके छोड़ि देल जाय, नौजवान नवयुवती नवयुवकके छोड़ि देल जाय, बूढ़ पुरानके छोड़ि देल जाय, तऽ वीडियो बनायल जाय कोन विषयपर। ओना हमर उद्देश्य कतहु ककरो उपहास उड़ेनाइ नहि रहैए, लेकिन कोनो ने कोनो वर्गके कोनो ने कोनो उम्रके तऽ शामिल कएले जेतै पात्रमे, अहाँ सब जनिते छियै। ओना एहि प्रकारके किछु वीडियो हमरा धर्म विरोधी नहि रहैए। हम दुर्गा पूजासँ लऽ कऽ सरस्वती पूजासँ लऽ कऽ करवा चौथसँ लऽ कऽ आ बरसाइत पबनी सब पर जे है से वीडियो बनेने छी। लेकिन हमर उद्देश्य कतहु अपन सभ्यता संस्कृतिके अनादर केनाइ आ ओकरा उपहास केनाइ नहि रहैए, बल्कि हमर ई उद्देश्य रहैए कि जे ओहिमे जे किछु देखावा किछु गलत बात अइ ओहिपर जे है से कटाक्ष केनाइ। रहलै बात धर्म संस्कृतिके, तऽ हम कि हम जतेक उम्रमे छी एतेक कम उम्रमे शास्त्र पुराणके अध्यात्मके जतेक नजदीकसँ हम अध्ययन केने छी, सुनने छी, बहुत कम व्यक्ति हैब जतेक कम उम्रमे अध्ययन केने हैब। तऽ हमर कतहु अपन संस्कृति सभ्यतापर चोट पहुँचेनाइ हमर कतहु उद्देश्य नहि रहैए, बल्कि ओहिके पछाड़ी जे देखावा आडम्बर पाखण्ड ई सब जुड़ल अइ ओहिपर कतहु ने कतहु कटाक्ष केनाइ हमर उद्देश्य रहैए। ओना विभिन्न मतके व्यक्ति छथि दुनिआँमे आ सबके मन पूरा अहाँ नहि कऽ सकै छी। केहनो वीडियो बनेबै कोनो बनेबै तऽ कोइ ने कोइ किछु ने किछु कहतै। एहि बातके लेल एहि बातके खराब हमरो नहि मानक चाही। ओना अपने सबके की मत अइ कमेंट कऽ के बतायब। आ एहि वीडियोमे नहि कोनो साउंड नहि कोनो किछु, बिल्कुल सादा वीडियो आ खेत खलिहानके वीडियो बनौलियै। अपने सबके केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। जँ नीक लागल हैत तऽ एहि प्रकारके वीडियो आबऽवला दिनमे आओर देखायब। अखन एहि वीडियोसँ विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।